पापा चिल्ली चिकेन केमिति ହେଇଛି मामा करचंती कहिला आज चिली चिकेन रोटी हमरो डिनर रे देखिवा कि देछि होटेल चिली चिकेन रो आम घर चिली चिकेन टा मस्त है। आर आप खोई दिबा भल अच्छी सांग माने आपण जदि चिल्ली चिकेन रो रेसिपी जाना चाहउचंदी ताहले हमर यूट्यूब चैनल को जिबे आ भल लागिले लाइक शेयर सब्सक्राइब कर देबे। धन्यवाद।